एकरा कहाँ धरबै? हमरा मूड़ी पर धन दियौ। सब बात हमरा से पूछना जरूरी है। तऽ केकरा से पूछी, अहाँ से नहीं पूछी? ओते तोहर के नहीं बाजू तऽ हमरा ला। जब भी पूछी थी तभी खाली टेढ़े जवाब रही छी, पता न जन्म लेले रही टेढ़े भे के। ए बेसी जे हमरा पर भनभनाइब ना तऽ अते से एहन मन तर फेकब ना जे सुटैके जाइब। कहलियै हे एगो बोझा लऽ अइहा, घरेमे भनसे भात करतै आ एक रति ओहि झरना लऽ नहि जतै। किया नहि गेली? कथी के एकर बाप मतारी जलम देले है कोढ़िबा कोढ़निया के। हे कहने छलियो हम ओहि जे आबा धरा बेटा बात लगे। बाप रे बाप, बाप रे बाप, देखी तऽ एते भारी काला बोकलै छै। उठा देलकौ आ उछारा तऽ हम कथी करियौ? तऽ उ अतै हबा। हाँ। ए तऽ ओकरा धोती से नहीं यहाँ के बैठा दी तऽ नहीं होतै। तऽ तोरो कहने छलियो हँ आबऽ ला। तऽ अहूจะतऽ सैकै छी। नगे माय, ओती खन से उहे बात हम कहैत रहलियो तऽ हमरा जोरे रहलू मुंह लगैले। कथी बाजू तऽ यार? कथी हमरा जोरे कथी कहू ना यार? अहाँके हम नहीं कहली काम कर। हाँ, अहाँ अकेले खाली करै छियै। हमरा मारती तऽ हमहूँ नहीं छोड़बै। केहन छै गे? हम खारे भेची, हमरा बेटा के मारले कोरी फूट जतौ। बड़का झटका के जलमल के मारबी तऽ लकवा धऽ लेतौ, बीमारी धऽ लेतौ आ नहि धलकौ तऽ हमर नाम बदलि दिअ कोरपुट्टी। तोरे कोरी फूटतौ, तोरा बेटा के कोरी फूटतौ। छोट भऽ के उ हमरा पर हाथ उठाय तऽ हम छोड़ि देबी नहि। देख लै बुढ़िया, देख लै। ए, आबै हुराइ छी हम दे, हुराइ छी हम देब। रे तू एकरा से नहीं मुल, ई देश के बाहर है। नहीं, ई देश से भीतर है। मतारी सिखा के पठैने है। अरे ये कर मतार ना हमरा सिखा के तू पठैने। हमरा छोड़ दे। हम तो मंडल झाड़ देब दुनू। हमरा अभी छै। हाँ, तब मतारे ला ताम झाम करिया, हमरा ला नहीं। हम इहे लाठी खोचार देब मुंह में सीधे। ए, गेले से गेले है बुढ़िया। एक तो एते जार नहीं अकेले ढोत, एक बेरी जाय है तो आधा घंटा एक घंटा रह जाए है घरी, पता नहीं कथी करी नहीं करी है। एगो जरने सैते में है, एगो एम्हरे करे में, एगो ओम्हरे करे में है। बुढ़िया जाय है तो रस्ते पर घुरिया जाय है। अकेले हम ये परेशान भ रहल छी, ई अकेले जरना उठतै सार दिमाग खराब कऽ के धऽ देलक। अकेले हम पेरा गेली, कहते अकेले ओहि वाला ई काम सब मारा जे है से ढेर हे गे। ते देख सुनते एम्हर। कथी भेल हौ? हे एम्हर आ ना। कथी भेल हौ से हम कहै छी तोरा। कहता एकरा बुते उठबो न करती, हम केना कही न गे। हमरा मतारी के देखली उम्हर? तोर माय हमरे घरे बैठल छ आ तोर भाइयो छ। देखी त गे छोरी गे, देखी त ओकरा हम कहलिए कि जो जरना धरी आई है, हम अपना भाइयों के अकेले होए वाला है काम। पीत लहरती कि नहीं लहरते? जब पीत लहरी है तो पूरे टोला पड़ोसा के लोग कदी कहलक कि देखी ना दुनू प्राणी मिल के केना भाई के आबू बुढ़िया के दशा करी। कहते ई पिताई वाला बात है कि नहीं? हम तो हमरा कथी कहै छ? हमरा घरे में माय जोरे भाषण करे छ। हमर माय? हाँ। ओकरा भाषण करे के लागी टाइम है, अब ओकरा जैसे काम करे के लागी टाइम ना है। ऊपर सुजाल रह बरियाती। हाँ। मार पीटा भेला उहे बात सुन बतिया। सारी है माइजन है, माइजन देवानी पंचायती बैठा थी, ओकरा पता नहीं भाषण करता है। सर हमरा तो एना करता के छोरी किनका उठोतै, उठोतै किनका, आता किनका पकड़ता, पकड़ खनी। आ गरतो नहीं हम मुड़ी। धार नहीं आ गया। ला। एना कर हम सार जाबे करै छी तब तोरे घर हौ कि ना? हाँ, तोरे घर हौ अच्छा। सार वही जाइ छी बेइज्जती करबी हम। केहन एकरा घर के आदमी? गई छोरी गई किनका हमर भेज देता, भेज देता। सार कपड़ा लता न जल खाई खाने छी न कलौ खाने छी। ला। आइयो ये भाषण कहने है। मोगी मिहर के काम रे जना धरा वाला तकरा घरे मर्दवे सब काम करे केहन के। सब में चढ़ा चौका क लै छियै आ जेहने मर्दावा अतै तेहने कानक एक्टिंग क लेबै। सब ई कोढ़ी वा सुखरा के मालूम चलबबै की होइ है हमरा से झगड़ा करै। ले न, ले न, कनिका दुखैबे न हमरा करियो, लेकिन ओकरो मारि खिया के छोड़बी। ले भेले पिट्ठी पर मरल के कोढ़ीवा के चोट लागि गेलो अपनो से जोर से। ए उ जनरलपुर वाली जगह। अले मत। अगे कतौ न मिली है। तोरा बा के तोरा कथी भेलो? बाऊ भर दे बाबरा है। दादा दादा ए ए तोरा ई केर मार लगु एने के बाबरा फुला के। आगे भाई मार लगो। देखे में नहीं निमन लोग हम कथी करू भूख लागल बेटे। गई लुकिया गई बैसले छे कनिका खाइ ला लकैया ने। ए हम खाला कत से दियो नहीं छो घर में ताला मारल हो। गई सही में ताला मार के भौजाई गेलो कत? ई खेत में गेल हो कत जाइतो घर में बड़का खजाना सब रखने हो तो खेत में जइतो ताला मार के जइतो। अच्छा तो टेंशन नहीं ले आब दे इस सार बेटी के ताला मार के जेने जाही ना ओकरा हम नाना के याद दिलेवे के 12 बज गेले कहत भूखले रहू तो खैलेगा कि नहीं कुछो? हां खा लिया कि वो ताला नहीं होई ताला के चाबी बन के घर में घुस के खा ले लिया। गे बेटी गे हम बुझै छु धिया पुता छे भूख लागल होतो लेकिन एना नहीं बाजना। हम बोले छियो तू बोली त तब हमरा बजा जाइयो। नहीं बाजना बेटी एबे करते वो आइलो महारानी जी। ए तोरा दिमाग खराब भ गेल छ। कथी भेल जेठ हंस के बोलै छै कोन बड़का भारी काम क के अलै? हे उल्टे चार बेर के बजै छ काम नहीं क के एले त खेती पाती तूहे करै छ ई घर में जे तू ताला मार के भाग जाइ छ चौरी चाचर कैला। घर में सामान सब त ताला ना मार दे कहू दोसरा के चोरा लेती त। ए आई के मतलब हम सब चोर छियै त एना करू ना उ छोटका ताला केना मार छै 2.5 किलो वाला ताला आन के मार दियो ओइमे। अहाँ बड़ा बोलै छी काम में तो सकै छी ना त बोलै छी त अहाँ मूस के दवाई आन के खिया दू सबके। चुप ना तोरा ताला मार के रहै त तो अपना वाला रूम में मार नहीं किचन में ताला तू कैला मार दे छ? आ कुत्ता उता ढुक के खा लेती त। कुत्ता बड़ ढुके त हंडी लगावे नहीं आबिया आ यहाँ के ना लगावे आबिया? अहाँ रहबे नहीं करछी ताला लगा के लगे भर दिना मोबाइल लके घूमी त हटू खोल दे। बाप गे चोर में कथी मुंह लगबै छै बाप मतारी ए संस्कार देने देखे नहीं छी कि ससुर के ननद के खाए लागे नहीं पूछे अपने खा लिया ताला मार के चल लिए जो खा लगे जो गे हमरो खाए ला लके ये बरघारा में आ मछिया लेने हे ले जल्दी आ। ये हां कहू ना गोर नहीं औरी दुखाइयो। औरी दुखाइयो? नहीं चोट लागल छल एहि समय ताहि दुआरे कहलियै। अच्छा कोनो बात नहीं है रिएक्शन भ जाइ है। ये सुनू ना कहू ना साँझ में चौक दिसन जाइब ना। हां तो ताकत के शीशी लेने आइब। हम त कथी कहै छी गोरी के रस पियब। कैला गोरी के रस पीही त ताकत होई है? देखी त कहै छी ताकत होइ छै गोरी के जे रस पीबी ने तो हड्डी मजबूत होइ छै। आ यहाँ के चोट लागल हब कहाँ अलियै सार शुक्रा आ मतारी हमरा अलियै कहाँ अति तऽ ओकरा देखू ने सब बदला हम लेबै। हे लेकिन जे कहू अहाँ सन के घर वाला जे भ जाए तब कोनो मौगी के टेंशन नहीं रहती बुझलियै? ये ई बात अहाँ कैला कहै छी कि कोनो मौगी के टेंशन रहतै सबके कथी भेल? कनी माथा दाबू त हम ओंघराइ छी। ओंघराम ना ओहो चोट लागल हब ना? ए केस उजारने हब सार नहीं त जेना कमा के खिबी छै कमा के हम खिबी छी त कहियो अहाँ के एक चमेटा नहीं मार लिया आ सार नहीं त आबे न दियौ कनिका देखबै हम सब बदला ओकरा से चुकाबै। चल सार नहीं त रे या रे सेवा हो रहा है रे सारे एकरा के तू मार ली रे। हां एकरा के मार ली रे सारे एकरा के मार ली तू कोना के खिबी छी गेल बुढ़िया का दे बुढ़िया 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 झटा पकड़ के मार ले के हमरा रे काला मारे कमा के खिबी छी रे बात तो सुनबे कथी बात सुनी हमरा घर वाले के मारे वाला के साथ मारे रे सार देखे छी आओ के गाड़ी दे के देखो आ परिवा घर वाला के मार सार हम के दिया के दिया पूरा पानी जे कते झगड़ लगाओ नीचे गे कोन पुट्टी हमर बेटा मालकुआ से तू ओते झगड़ा लगा डलिया दुनू भाई में। देखी देखी देखियो केला आंखो छोटके के पक्ष लाई है यहाँ के माताई। सही बात कहै छी माई। सार कथी सही बात कहै छी रे कथी? माल का तोरे घर वाले उल्टे सार हम कमा के खेबी छी कहियो घुस आइन सार कथी बे आ दै छौ बहुते सह लेलियो आब कथी करबी तो कथी करबी रे? कह देलियो आब हाथ लाग जतो ठीक ना हो तो हमरो हाथ उठ जतो दोबारा। देखी के देखी देखी सार के तोरा सामने कथी करबी नहीं अरे वो भैया हमरा तोरा फाड़ ले सार फाड़ गए देखी सार के काट देबू हम। कैला काट देबी आ देखी त मुहे मुहे बदी छै झूठे फूसे के झगड़ा कर तू चुप ई कुछो कर तू तोरा त हमरा सब अथी रो एकरे विश्वास करबे तू हमरा तू एक एक बेटा हो एक एक बेटा धकेला ना चलू पहिने तोरे बहु मार के ओकरा तू के ई मारे वाली गए के कते के आग उठाबै छी गए के कहिया के दुश्मनी करे हमरा से क्रिया खाओ तो भैया के मुरी पा क्रिया क्रिया खाता क्रिया ना खाती तोर सब के सुर जाए। ए कई सार के मुंह बंद कर काट देबू हम। ए हमरा नहीं आज के बाद सार हमर घर वाले तोरा दुन्नू को के खाना ना बनतो। चलो चलो बात ना है माई अपने से बनाए सार चल बहुए के पछ लै छै देखी त केहन बात करे छै। चल अपने सुन बहुए जोर ओकरा रह दे, ओकरा बहुए मता चीनी आ बहु चीनी चटी है कोरही बा।